हे कनिया, हे कनिया, एते दिन चढ़ि गेलै, कलौ दिअ ने। ऐ चलि गेलियै बाजार घूमे, 2 बज गेलै भोरे के गेल गेल। अभी एलियै तऽ देखै छियै घरमे सब काम सब पड़ले है। झाड़ू लगा लै छियै आ हम अपन पसंद के खाना बना कऽ खा लेबै, तब आब कोनो काम करबै। थाकि गेली बाजार करैत करैत हम। आ ओहो जे है ना, जब फोन करै छै तब बापे ला पूछैत रहै छै। बाप हुनकर बड़ी अथी छै। बुढ़वा सुतल छै, हुआ भभकै छियै तऽ कते गंद करै छै, पूरा के घिना देने है। अरे भूखे पेट पागल बैसल जाय है। देखै छी, मिनटो मिनटो में हिनका खाने चाहिए। अथी छै अनाथ आश्रम खुलल, हिनका खाना देबै, बुझलखिन? बड भूख लागै छै, देबै तऽ हम हइए नहि। पूरा में थूक के खार के कहे मुत के घिना दैया कान। आइ हम खाने देबै, 4 दिन तक हिनका खाने नहि देबै, जे ये दशा होतै आब हिनका। एकटा रोटी लए कागज कागज कटै छियै। रोटी आ भू अथी भात दै छी हिनका। अहाँके खाली भूखे लगैया? आइ कोनो काम काज करै छथिन हइए ना, सुतल सुतल खाली खाथिन केना? हे भगवान, महाप्रभु कते करै छै। हम भूखे मरै छियै। बाबू, कहावत में छै कि पहिले कर तब खो, बुझलखिन? तऽ हिनका जे एहिठाम दे देल छै सुतला, दिन भर सुतल रहै छथिन। लोको 4 गो अबैया तऽ ओहो नहि अबैया, 2 दिन 3 दिन से आबै छल से सब कोई के ओकरा घर जाइ छै तऽ बड गिन्हाइ छै, बुझलियै? तऽ सुनथिन ना बाबू, खेती में हिनका दऽ अबै छथिन, खेती में बैठल रहथिन। कौओ तऽ हरकतै हिनका देख कऽ, पूरा सब खेती सब बैगन सब खने जाइ छै कौआ सब। अरे ओ तऽ हम मरि जेबै, हमरा केओ न पूछतै। मरे के रहथिन ना बाबू तऽ अहाँके केतु महल में रखबै तऽ हम मरि जेबै, आ नहीं मरे के रहतै तऽ अहाँके जंगल में राखि देतै तऽ अहाँ नहीं मरथिन। चलू। हम खेत में नहीं जेबै, सांप किनारे। फोन आ गेल हमर। हमरा एकटा रोटी दऽ दे, भूखे मरे। हेलो, चुप थिन, कनी बात कर देथिन न तऽ सुन जेतै तऽ हमरा बात का चुपचाप रहथिन। हाँ हेलो, हाँ बोलू ना। कहली हन कि हमरा ला एगो चिकन और साड़ी लेने आए, 5000 में जे दै छै नया चले से। हाँ हाँ बाबू ठीक हवे, बाबू के अभी खाना उना देलिए, दवाई उवाई देलिए, बुढ़वा बड़ परेशान रहे, पैसा नहीं भेज देतिए। हाँ हाँ ठीक है बाबू। अहाँ कथी बात करबै? कहै छै कनिया हे बतियाउ, नहीं लैया बुढ़वा, कहैया कनिया हे बतियाउ, कथी हम बात करू? हाँ ठीक छथिन बाबू, हँसैया कहै हमर बेटा के फोन। अच्छा बात कर कनिया, हम कथी बात करू? अहाँ के बाप के हम कतेक मानै छी, सुबह शाम तेल लगा कऽ मालिश करै छी, खाना खुआबै छी, अब ऐसे ज्यादा कथी करब? कुछो दासा नहीं करै छी। ठीक है, ला रखू। सबटा झूठे बजै छै। हमरा हमरा बात करा दे हमरा बेटा से। अहाँ के बात उ नहीं समझै छथिन बाबू, पता हवे उ बाहर रहै छथिन ना, त ई मैथिली बोलै छै आ उ विदेशी भाषा बजै छै, त अहाँ के नहीं समझथिन भाषा। आयत न त भरि मन देखियो लेथिन आ बात कर लेथिन। चलू हम अहाँके खेती में दऽ आबै छी नहि बाबू। जेबै हम खेत में, हम बोर से कागज कटै छियै, हे भूखे भगवान, मरै तऽ हमरा छियै। घर के घिना कर देलकै, आब हम की करियै? एकरा कहाँ पर धइया? हमर नहीं, बेटा के एना नहीं कहै चले छै। वाला है। खेती में लऽ जेबै आ बैठा देबै, हमर दिन बेटा भर से रहतै बात करा आ दे। रात के लऽ अबै। मरे के होतै तऽ कहीं मरे से डराइ। चलथिन नहि बाबू। जेबै हम, मरै छियै, भूखे मरै छियै, हम नहि बाबू जेबै। दिन भर देखथिन ना तऽ ओहि पर खाना पानी हिनका देबै टाइम टाइम पर। मरे ला किया डरै हमरा छथिन? आब बेटा जिए से बात करा दिअ कनिया, हमरा बेटा से हे बात करा भगवान, दिअ हमरा जिए बेटा से। कभी की करथिन? पहाड़ तोड़थिन कि दौलत बना देथिन? आब अभी हिनका कुछ नहीं होय वाला छै। चलो ना खेती में रहथिन। हमरा एकर खाय ला दऽ दिअ कनिया। बाबू खेती में चलू, हम अहाँके खाना लेके आयब। चलू। एकर खाय ला दऽ दिअ कनिया, हमरा एकर खाय ला। खाना दै छै काम के नहीं काज के, दुश्मन अनाज के। हम नहि कोनो जेबै। काम काज- चलथिन हम नहि बाबू। जेबै, हम नहि जेबै, हम केना नहि नहि जेतै? जेबै। कहाँ खेती में हिनका दबै छै, भरि दिन बैठल रहतै आ 3 दिन 4 दिन पर लबै, ओनिये हगतै मुतै हमरा खेत एकटा खाके रोटी घर के खिना के। चलथिन। हमरा एकर खाय ला चली दऽ दिअ। ना। हमरा भूख बाबू खाना खा लै छथिन, हिनका पेट गड़बड़ भऽ जाइ छै। अहाँ 2 दिन 3 दिन सहिए जेतै, कोनो मारि थोड़ा ही जाइथिन? भूखे भूखे हमर हलम सुखाइ छै। कुछ नहि होइ छै भूखे, पेट साफ भऽ जायत ना तब खाना देब। चलू। पेट पाजर बैसल है, हमरा एकर बाबू खाय सब ला। अहाँ टेंशन नहि करू, सब ठीक भऽ जेतै। खाय डॉक्टर की कहै छै कि खाना में परहेज करे ले, बुझलखिन? आ हिनका पेट बराबर खराब रहै छै। की कहथिन, खेती में रहथिन ना त 4 दिन कनी कौओ सब देखतै, आ खेती में बैगन के लोग तोड़ के ल जाइ छै। हमरा बेटा से फोन पेट पर ठीक- बात करा दे कनिया, हमरा बेटा से पार्टी फोन पर बिजी बात छथिन, कर दे। चलथिन हम खेते में बात करा देब। हम नहीं जेबै, हम नहीं जेबै। नाटक नहीं करथिन, जे हम करै छियै ने हिनका भलाई ला करै छियै, बुझलखिन? नहीं जेतै हम चलथिन। हमरा एक गोट पहिने दऽ दिअ। चलथिन, हम पानी के दूध देबै हिनका खाय ला, बुझलखिन? चलथिन। लोग सब दौड़ा। फेर फना गेलै। हम नहीं जेबै, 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 हम नहीं जेबै। कनिया एक गोट पानी दऽ दिअ। हेलो, हाँ बोलथिन ना। आय हाँ, पैसा भेज देलियै बाबू की लाइजला। हाँ 5000 हमरा ला भेज दे, बाजार करब। बुढ़वा नहीं फोन लैया, कहै कि हम नहीं सुनै छी। आय अच्छा राखो, कनी बाद में बात करै छी। की खाना बनाबै छी, कनी देर में बात करै छी। हमरा बात करा दे बेटा से। चल। हमरा बेटा से बात बड्ड करा पेट दे। लम्बा, चल चुपचाप। बात करा दे। देखियौ हमर घर सब दुआर सब गिना गेल छै, ठीक ना? हमरा एक गोट हमर पानि बाप दऽ दिअ। आबै वाला छै, हमर भाई आबै वाला छै, आ एहन घर में केना आदमी रहतै? हमरा एक गोट नहीं, पानि एकरा दऽ दे, हमरा एक गोट पानि दऽ दे। खेते में हिनका मिल के पानी खाना। उठो ना कथी ना नाटक करै छथिन। हे भगवान, करम चलल रहे जे हमरा एहन ससुर मिलल। चलथिन उठथिन। हाँ, हियाँ पर बैठल रहथिन। एगो बैगन नहीं टूटे के चाही, आ कौआ सब जबै छै त निखा निखा बैगन के खोद दै छै। हमरा बेटा से देखी। बात कर, एक गोट पानि दऽ दे कनिया। नीक जकाँ बैठथिन नहीं, बैगन कौआ खोद दै छै सेहो देखथिन, आ कोइ चोरी नहीं करे, बुझलखिन? हम खाना पानी सब हम ओतै पहुँचा देबै। हाथ जोड़ै छी कनिया, हम पैर धरै छी, हमरा एक गोट पानि दऽ दिअ, प्यासे कंठ सुखाय। अच्छा ठीक छै, हम हिनका पानि देबै, लेकिन पहिले करथिन दिन भर काम, तहने हिनका खाना पानी देबै। फ्री में नहीं आबै छै खाना पानी, बुझलखिन? की बेटा करतै? गेल छथिन दिन भर खटै छै तब पैसा आबै छै। हमरा से कोन काम होतै आब? हमरा बैगन से देखबै कोन ना, काम होतै? कौआ नहीं खोतै, कोई चोरी नहीं करतै, देखथिन ना? आँय? अब देखिएगा की करबै, हमरा ओते रोब तऽ बैठल बैठल कहाँ से हिनका खाना देबै? जादे हमरा बरस गिरे तऽ रहथिन अपन। हे भगवान, हे भगवान, ऐसन ऐसन बहु ककरो नहि दे, एहन कनिया ककरो नहि दे। भूखे प्यासे मारि देलक। ने बेटा से बात करबो भैया, ने कुरान दैया, एकटा दाना के लेल हम कागज कागज कटे गेल हमरा घर के काल माथा के दर्द। बाप रे, नी थूक दै छलै, नी थूक दै छलै, पूरा घर के घिना के देख दै छलै। आब कनी माय के फोन करै छै कि माय के आ जइहे। आब अयबे न करतै। आब तऽ हमरा घर कोइ एतै तऽ एकदम हँसि कऽ जेतै कि एकर घर दुआर कते साफ सुथरा रहै छै। हेलो, हाँ माय कहले कि आ जइहे। की करियौ, हम तेहन खराब भऽ गेलौ ना, कोनो काम के नहि काज के, देख दिन भर थूक खेखार रहै छौ रखने, बुझलही? हाँ ओकरा लेल अलगे घर बना देली मागे, तऽ ओ खेती में रहै छै का। ओ अपने कहलखिन कि हमरा एगो अथी बना देब घर में, खेती खेती में जे ओहिठाम हम कौओ उओ सब देखब। हाँ नहीं नहीं, अगना नहीं हम आबे देबौ, अगना के ना आबे देबौ, पूरा थूक खेखार फेंक दै छौ, घिना देलक मागे। खाना नहीं अच्छा लगैत रहैए, बुझलिए? खाउ जाइत रहै छी तऽ मन करैत रहै हमरा उहे याद आ जाइत, हमरा खाना नहीं अच्छा लगैत रहैए। हाँ ठीक है मागे, रख ना, कनी दामाद के फोन आबै छै, रख। हेलो, हाँ बोलू ना। अहाँके बाबू ठीक है, कहैया कि कनिया हमरा कोनो कष्टे नहीं छै तऽ हम कैला बाबू से अथी बेटा से बात करू? अहाँके बाबू बड्ड याद अबैया, लेकिन अहाँके बाबू जे कहैया कि हमर बेटा तऽ ठीके छै, भगवान करे कहीं कमाइ, ओहिसँ ज्यादा हम कथी कह सकली? हम सुख आराममे छेबे छी। नहि नहि, अहाँके बाबूके तऽ हम बड्ड सुख सम्पत्तिमे रखले छी, कनियो दिक्कत नहि दै छी। हाँ चलू ठीके छै। आँय हाँ, हमर मन पसंद के सामान होय के चाही। रखू तऽ कनी फोन रखू ना, कनी कोई आ गेलै काम। कनिया, हे कनिया, भगवान, रोटी दऽ दुनिया दिअ। सुधरि जेतै, ई बुढ़ा कनिया, नहि सुधरतै। रोटी दऽ खाय कऽ मरथिन, भाई खा कऽ मरथिन ई। चलखिन, कनिया, आँय? के पैर पकड़। हमरा पैर हाथ पकड़ से कुछ नहीं मिलावला चाहिए हिनका। चलखिन। हमर हमर बेटी जकाँ जे हमरा कनिया। देखथिन, दिन भर दिन साँझ में हम एक टाइम खाना देबै, हिनका चलते हमर घर घर बर्बाद भऽ गेल, घर घिनाइया। ई सबटा ई सबटा हमरे छी, हमरे। बेटा के अर्जन खाइ छी हमरा। बेटा के अर्जल जहिया छलखिन हिनकर तहिया अभी कथी करै छथिन जे हिनके छै। आइ अहाँ काल्हि अहाँ के तऽ आइ हमर, फिर परसू केकरो और के होइ छै। चलथिन नहि, चलथिन खेती में, हम हिनका नहि रखबै। चलथिन, उठथिन, करे हिनका उठेले की नाटक करै छै हिनका में? एते भारी छै, कथी खाइ छै कथी नहि, उठबो नहि करै छै। आँय, चलथिन चलथिन, नाटक ड्रामा बड़ भऽ गेल। खेती में रहथिन, आज एलखिन तऽ माय डंटा से हिनका कपार फोड़ि देबै। बिना हमरा ऑर्डर के अगना में टेक नहीं सलखिन। खाय पिए के पीछा कर ज्यादा नहीं रहै दै छै। एक पेट कर खराब है भात, एक कर भात दऽ दिअ हमरा। बनतै तऽ देबै हिनका। चलथिन आब तऽ हियाँ पर बैठथिन चुपचाप। आब जे आई चलि गेल अंगना में तऽ हम पक्का कंठ सीधा हम कंठ दाबि देबै। हियाँ पर रहथिन तऽ हियाँ पर रहथिन। लोग सब दौड़े जाय जाओ। फोड़ि देबै कपार। चुपचाप रहथिन, चुपचाप चुपचाप हियाँ पर रहथिन। लोक फन्ना चिन्नाबै छै बच्चा आनै सकली खाना हमरा अंगना में कहि देली। ईश्वर दीनानाथ, हमरा लोग किया नहि जाइ छै? पापी के के लऽ जेतै? पापी के नहि लोक लऽ जाइ हमरा छै। के उठा ले भगवान? उठा लै छै कहाँ दिन, एते सस्ता छै। केहन केहन धर्म करे वाला के लई नहि रहै छै, पापी के कहाँ लऽ जाइ छै? कहाँ मरियो जाइ छथिन से हमर माथा के छुटकारा, माथा के दर्द सब दिन के लिए खत्म भऽ जेतै र। कलिया एकटा हमरा जहर दऽ दिया। आब नहीं बर्दाश्त होते, आब नहीं बर्दाश्त होते रे। कलिया भूखे मारि देते हमरा, आब नहीं बर्दाश्त होते। जाइ छियै, जाइ छियै गाँवमे, ककरो दोसरे दुआरिमे भीख मांगि कऽ खा लेबै। आब हम अपन घरमे नहि रहबै। एहि घरमे हमरा अपन पुतोह कनिया मारि कऽ खा देतै। राख कनिया अपन घर, हम जाइ छी।